आजुक दिन मनुख जाति के जीवन के पापक के कारणे तरह तरह के विपत्ति, उलझन, अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवन के ज्योति सँ भटकि गेलहुँ अछि। हुनका नहि मालूम छनि कि जीवन के नीक ज्योति की अछि। यैह लेल टी डब्ल्यू आर इंडिया असक इजोत कार्यक्रम के लऽ कऽ अहाँ के बीच में प्रस्तुत कऽ रहल छथिन कि सभ जनजीवन के उद्देश्य के समझि कऽ जीवनक ज्योति में आगाँ भऽ सकी आ परमेश्वरक संग हुनका मिलाप भऽ जाइ। यह बाइबलक सिलसिलेवार अध्ययन पर आधारित अछि। कृपया कऽ अहाँ देखू, सुनू, परमेश्वर अहाँके जनजीवनके ज्योति आ इजोत ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब अयुबक पोथी तकर 25म अध्याय के अध्ययन करबाक लेल उपस्थित भेल छी। एहि अध्याय में हमरा सब परमेश्वरक ओहि महानतम बातक देखब, अर्थात ओहि बातक सीखब जाहि बातक सीखनाइ हमरा सभक एहिठाम परा जिनगीक लेल अर्थात वर्तमान जिनगीक लेल सेहो बड जरूरी अछि। हमरा सब अब बिलदद के समापन वार्ताक सुनबाक लग आबि गेल छी, मुदा बड छोट रूप में अछि। हमर विचार ई थिक कि हमर विचार में अछि जे इजोत बिलददक ऊपर कनेक औनाइ आरम्भ भऽ गेल रहनि। ओ अहाँ बाजि सकैत छी जे हमर विचार अछि। ओ बड विचारणीय आर नीक लोक छथि, मुदा आब ओ सोचनाइ आरम्भ कऽ देने छथि जे जँ अयुब दोखी रहतिऐक आर एहिमे ओ अपन समस्त बातक बता देतिऐक तहन एहि बातक अहाँ अपन नीक रीतिसँ प्रभुताक साथ बाजि सकलहुँ हेँ। प्रभु एहि बातक एहिठाम बताबैत छथि जकरा अहाँ एहिठाम मानि कऽ अपना रीतिसँ आगाँ लऽ चल सकलहुँ हेँ। यैह बात आजुक सन्दर्भमे भऽ सकैछ। ओ एहि बातक प्रतिपक्षमे छथि। स्मरण होइत जे बिलदत्त परम्परावादी मनुख छलाह। ओ विश्वास करैत छथि जे परमेश्वर किछु बातक मानैत छथि, अर्थात् किछु व्यवस्थाक पालन करैत छथि आर कथा एहि रीतिसँ हजारों हजार बरखसँ चलि रहल अछि। तैँ हम मानि सकैत छी कि ओ परिवर्तनक दिस कहियो ध्यान नहि लऽ गेल रहा, अर्थात हुनक ध्यान कहियो परिवर्तनक दिस नहि गेल रहनि कि पिता परमेश्वर जहन हाँ केओ हुनका ऊपर विश्वास राखैत छथि तऽ हुनका जिंदगीमे परिवर्तन कोना कऽ आबैत छनि। आवश्यकता अनुसार हमरा सभक जिंदगीमे परमेश्वरक पवित्रताक कारणे परिवर्तन आबैत अछि, अर्थात मनक बदलनाइ बड्ड जरूरी भऽ जाइत अछि। हम कहब कि कनेक आशाक इजोत हिनका मोनमे जागल छनि, किनका मनमे तऽ बिलददाक मनमे, आर ओ आब सोचैत छथि कि आब बहुत भऽ गेल हुनका संगे बातचीत करैत, कथा करैत, आब हम हुनकासँ कथा करनाइ बन्द कऽ देब। एहि तरहक आभास एहिठाम होइत अछि। ओ एहिठाम देखैत छी जे ओ वैज्ञानिक छथि, अर्थात वैज्ञानिक दृष्टिकोणसँ अपन बातक देखैत छथि, अर्थात ओ जिनगीक एकटा एहन सुरक्षा स्थानमे आनि कऽ तकर खोजबीन करैत छथि, तकर परीक्षण करैत छथि, जाहि परीक्षणक लेल ओ एकटा यंत्रक खोज कऽ कऽ ओहिठाम देखैत छथि कि जे यंत्र बताबैत अछि तकरे ऊपर हम विचार करब। एकर अर्थ अहाँ कहियो ई नहि लगायब कि पिता परमेश्वर वैज्ञानिकक मनक वा हुनक ज्ञानक झुठला रहल छथिन, से बात एहिठाम नहि थिक, किएक तऽ कहियो कहियो लोक एहि बातक अनर्थ रीतिसँ बुझि लैत छथि। तहन विश्वास भऽ जाइ छै कि परमेश्वर जतेक काल धरि अहाँसँ प्रेम राखैत छथि हुनक व्यवस्थामे अहूँक बनल रहबाक अछि। ई परमेश्वरक विज्ञान अछि। मुदा मनुख जातिक विज्ञान ई थिक कि अहाँ जाहि बातक अपन आँखिसँ देखैत छी तकरे ऊपर अहाँ विश्वास करैत छी, मुदा परमेश्वरक विज्ञान इएह थिक कि अहाँक परमेश्वरक बातक अपन आत्मिक आँखिसँ देखऽ पड़त, तहने अहाँ एहि बातक अनुभूति सत्य रूपमे अपन जिनगीमे कऽ सकैत छी। आजुक युगमे लोकसभ एहि बातक ऊपर विचार करैत छथि कि वैज्ञानिक लोकनि जे किछु कहैत छथि वएह उचित अछि। हमरा सब एकटा परिणति बना नेने छी, एकटा परिमाण बना नेने छी, एकटा नाप तौल बना नेने छी, जाहि रीतिसँ हमरा सब स्वयंके नापैत रहैत छी आ एहि कारणे हमरा सब परमेश्वरोके नापनाइ आरम्भ कऽ दैत छी कि परमेश्वर कतऽ धरि हमरा सब गोटेके मदद कऽ सकैत छथि। अर्थात परमेश्वरोके हमरा लोकनि एक निश्चित परिधिमे आनि कऽ देखैत छियनि। ई बात उचित नहि लागैत अछि। अर्थात आजुक बहुत धर्माचार्य लोकनि सेहो एहि बातक अपन अपन शैलीमे, अर्थात अपन विद्वत शैलीमे एहि बातक कहैत छथि आ प्रभुके एकटा अनेरे कहियो एकटा सीमानामे बान्हि दैत छथिन जे उचित कोनो रीतिसँ नहि लागैत अछि। परमेश्वरके केओ कोनो सीमानामे बान्हि नहि सकैत अछि। एहि बातक ओ राखैत छथि। विशेषज्ञक रूपेँ हमरा लोकनि देखैत छी कि एहि पृथ्वीके सृजन कोनाक भेलैक, अर्थात एहि पृथ्वीके उम्र कतेक दिनक छैक। तरह तरहक विचार हुनका मनमे रहनि आर एहि तरहक विचार आजुओक वैज्ञानिकक मनमे छनि आ ओ एहिपर अपन शोध करैत रहैत छथि। तहन हम ई नहि कहै छी जे शोध कऽ रहल छथि ओ नहि करै, ओ बन्द कऽ दैक, मुदा जे प्रभुके स्थिति छनि ओ के थिकाह आ ओ हमरा सभक लेल की करताह से हमरा सभक बुझबाक अछि। एहिठाम जे दूटा बात अछि ओ एहिठाम अहाँ बुझि सकैत छी कि एहि बहुत बरखों पहिने, अर्थात हजारों हजार बरख पहिने एहि बातक ऊपर लोक विचार करनाइ आरम्भ कऽ देने रहैक। अर्थात हमरा सभक लग लोक पूर्ण रीतिसँ परिष्कृत कयल गेल लोक छलाह, मुदा ओहिमे सँ अहाँमे सँ बहुत एहन पैघ लोक छथि जिनका लग एहि बातक ज्ञान छनि, एहि बातक बुद्धि छनि कि ओ परमेश्वरक विशाल भण्डारक जानैके कोशिश करैत छथि। हुनक भण्डार, हुनक ज्ञानक भण्डार, अर्थात जतेक बातक भण्डार प्रभुक लग छनि ओहि सबटा बातक ज्ञान केकरो नहि भऽ सकै छै, किएक तऽ पिता परमेश्वर एहि सबटा बातक अखन मनुख जातिके ऊपर प्रकट नहि कयने छथि। हमर मित्रवर, ई हम नहि जानैत छी जे काल्हि की हुअवला अछि, मुदा ई हमरा लोकनि जरूर अनुमान लगा सकैत छी कि काल की भऽ सकै छै। जेना मान लियौ ई सब केओ जानैत छथि कि हम एक दिन मरि जायब, एहि संसारसँ विदा भऽ जायब, मुदा एहि बातक ज्ञान केकरो नहि रहैत छनि कि कहिया आ कोन कालमे। मुदा ई स्पष्ट अछि ज्ञान जे एक दिन एहिठामसँ एहि संसारसँ सबके विदा होइके छनि। बिलदद और ओहि कालक दोसर विद्वानक ई बुझबाक अछि जे परमेश्वरक बाट सर्वदा साफ सुथरा अछि आर ओ अपन कथाके एहि रीतिसँ बता सकैत छथि, अर्थात प्रभुक बाट बड नीक रीतिसँ देखल जा सकैछ, किएक तऽ ओ पवित्र छथि। जहन कि ओ पवित्र रहैत अछि तहन ओ केकरोसँ डेराइत नहि अछि आर नहि ओ अपन बाटक लुका कऽ राखैत अछि, ओ अपन बाटक बड स्पष्टताके साथ सोझ कऽ दैत अछि। आ तहन सूही बिलदद बजलाह, प्रभुता करनाइ और डेरौनाइ हुनके काज अछि। ओ अपन ऊँच ऊँच स्थान पर शान्ति राखैत छथि। एहि तरह हमरा लोकनि एक पदमे आर दू पदमे देखैत छी कि बिलदद एहिठाम बाजि रहल छथि। जेना अहाँ एहि पदसँ बुझि सकैत छी कि हुनका लग ज्ञानक इजोत, अर्थात परमेश्वरक ज्ञानक इजोत कनेक आबि गेल छनि। ओ कहैत छथि कि वएह डेराबैवला छथि और वएह रक्षा करऽवला छथि। ओ अपन ऊँच ऊँच स्थान पर शान्ति राखैत छथि। परमेश्वरक शान्ति सब मनुख जातिक लेल अछि, अहूँके लेल अछि। तैँ ओ कहलनि, अर्थात ओ अपन एकलौता पुत्र जे शान्तिक राजकुमार बनि कऽ हमरा सभक मध्यमे रहलाह, हमरा सभक लेल अपन प्राण देलाह, हमरा सभक लेल शोणित बहुलाह, हमरा सभक लेल सूली पर चढ़ि गेलाह, हमरा सभक लेल कतेक दुख उठौलाह, एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे देखैत छी। पवित्र पोथीक एकटा विद्वान कहैत छथि कि मनुख जातिक लेल प्रभु यीशु मसीह ततेक दुख उठौलनि, एहि बातक बखान करनाइ अतेक आसान नहि अछि, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल ओहि विषयमे बहुत बेसी बढ़ि चढ़ि कऽ नहि बतौने अछि, मुदा जाहि बातक जरूरी रहैक तकरेटा ओ बता कऽ समाप्त कऽ देने अछि कि पिता परमेश्वर अहाँके लेल दुख उठौलाह आर स्वयं अपन एकलौता पुतक पठा कऽ अपन शोणित बहा कऽ एहि संसारक लेल उद्धारक बाट खोलि देलखिन। यह बात बुझनाइ मनुख जातिक लेल बहुत भऽ जाइछ। एहिसँ बेसी बुझनाइ वा बुझबाक आवश्यकता सेहो मनुख जातिके नहि छनि। की हुनक सेनाके गिनल जा सकैछ? देखियौ एहिठाम ओ कहै छथि पद 3 में, की हुनक सेनाके गिनल जा सकैछ? आर के छथि जिनका ऊपर ओकर इजोत नहि पड़ैत अछि? एहिठाम बिल्ददक हम देखैत छी कि परमेश्वरक इजोत कनेक हुनका ऊपर भेल छनि। अर्थात ओ कहै छथि कि एहिठाम के छथि जिनका ऊपर परमेश्वरक इजोत नहि भेल छनि। जँ एहि बातक नीक रूपांतरण करल जायक तऽ कनेक एहि तरह कहल जा सकैछ कि एहन केओ नहि छथि जिनका जिंदगीमे परमेश्वरक इजोत कहियो नहि आयल छनि। अहूँके अनुभूति भेल हैत, अर्थात अहूँ एहि बातक बाजि सकैत छी कि अमुक कालमे अमुक दिनमे परमेश्वर हमर मदद केने रहथि। अर्थात वएह मदद परमेश्वरक इजोतक बाटक दिस लऽ जाइत अछि। दोसर भाषामे परमेश्वर सर्वशक्तिमान और सर्वोच्च शक्ति थिकाह। आब तऽ स्पष्ट भऽ गेल होइत कि एहिठाम जाहि बातक ओ बता रहल छथि, जाहि बातक ओ वार्तालाप कऽ रहल छथि, ओ आब एहिठाम कनेक अहाँ बाजि सकैत छी कि आत्मिक मनुखक जकाँ कथा कऽ रहल छथिन। तहन हम तऽ ई कहब कि ओ आब एहिठाम हुनका इजोत भेट गेल छनि आर परमेश्वरक ओहि सभटा बातक बता रहल छथि। मुदा ई बात अयुबके प्रतिपक्षमे ओ बाजि रहल छथि से देखनाइ बड़ जरूरी भऽ जाइछ। ओ ई सभटा बाजि कऽ परमेश्वरक बड़ाइ तऽ करैत छथि, मुदा ओ अयुबक ऊपर दोख सेहो लगा रहल छथि कि प्रभु अतेक महान छथि, हुनका लग अतेक ज्ञान छनि, मुदा ओहि ज्ञानमे वएह जा सकैत छथि जे पवित्र छथि। तहन अहाँ एहि तकलीफमे एहि दुआरे छी किएक तऽ अहाँ एहि ज्ञानक प्राप्तिके कहियो कोशिश नहि कयलहुँ आ अनेरे अहाँ भक्ति होयबाके ढोंग रचि रहलहुँ हेँ। अर्थात अहाँक भक्ति एकटा ढोंग थिक। अहाँ सोच गपमे एहि तरह बुझि सकैत छी। आ मनुख तहन कोनाक परमेश्वरक नजरिमे धर्मी ठहरि सकैछ? आ जे स्त्रीसँ उत्पन्न भेल छथि ओ कोनाक निर्मल भऽ सकैछ? एहि बातक अहाँ एहिठाम 4 पदमे देख सकैत छी। एहिठाम एकटा बड नीक प्रश्न अछि आ यह अछि ओ प्रश्न छल जकरा आरम्भमे हमरा सब गोटे सबसँ पूछि सकैत छी कि जे स्त्रीसँ उत्पन्न भेल छथि ओ कोनाक निर्मल भऽ सकैछ? एहिठाम पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि हमरा सब केओ जन्मसँ पापी छी। अर्थात जाबे धरि हमरा सब विश्वासमे आबि कऽ प्रभु यीशु मसीहके शोणितसँ स्वयंके नहि धोबेक तऽ हमरा सब पवित्र नहि होयब आर प्रभुके बेटा बेटी नहि कहा सकब। जँ अहाँ चाहैत छी कि प्रभुके बेटा बेटी कहाबी तऽ अहूँके प्रभु यीशु मसीहके शोणितसँ स्वयंके धोअ पड़त, जाहिसँ अहूँ प्रभुके बेटा बेटी कहाउ। यह बात बुझनाइ बड़ जरूरी भऽ जाइछ। आजुक सन्दर्भमे, आजुक परिप्रेक्ष्यमे, आजुक कालमे ई बात सेहो बड़ स्पष्टताके साथ एहिठाम भंगिमित भऽ जाइछ। सन्दर्भ अछि कि हमरा सब प्रभुके कतेक काल धरि खोजैत रहब, हमरा सब प्रभुके अखन धरि बुझलहुँ हँ कि नहि? एना तऽ ई बड़ ठीक नहि अछि वा सही प्रश्न सेहो नहि अछि, किएक तऽ हुनका लग सही उत्तर नहि छनि। देखियौ हुनका नजरिमे एहि बातक स्पष्टता एहिठाम बतायल गेल अछि। देखियौ हुनका नजरिमे चनरमा अन्हार ठहरैत अछि आर तारा सेहो निर्मल नहि ठहरैत अछि। आब जँ अहाँ वैज्ञानिक दृष्टिकोणसँ देखबैक, मानि लियौ जँ अहाँ वैज्ञानिक दृष्टिकोणसँ देखबै कि चनरमा इजोतक एकटा पिंड छथि तऽ अहाँ पायब जे नहि, किएक तऽ चनरमा पर जहन लोक गेल रहैक तऽ ओतऽ खाली गर्दा गर्दा देखलकै आ एहिठाम ओतऽ देखलकै जे चारो दिस खाली सुखाड़े छैक, कतौ किछु नहि अछि, सब ठाम एकदम सुखाड़। अर्थात ओतऽ कोनो तरहक प्राणी नहि अछि, कोनो तरहक जिंदगी ओहिठाम नहि अछि, एतऽ धरि जे ओतऽ कोनो तरहक वन सेहो नहि छैक। तहन अहाँ बुझि सकैत छी कि आ नहि चनरमा पर कोनो तरहक इजोत सेहो थिक। एहि तरह अहाँ बुझि सकैत छी कि जाहि बातक हमरा लोकनि इजोत कऽ कऽ देखैत छी, भऽ सकैछ कि वास्तवमे ओहिठाम इजोत नहि होइक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओतऽक स्थान गर्दासँ एना कहियौ कि झाँपल अछि। एहिठाम अहाँ अपन अन्तर्वीक्षामे देख सकैत छी कि गर्दा ओहि स्थानक प्रमुख कथा थिक, अर्थात ओहि स्थानक प्रमुख वस्तु गर्दे थिक। एहन नीक स्थान जतऽ हमरा लोकनि छी ओ पृथ्वी पर छी, जाहि पृथ्वीके प्रभु परमेश्वर हमरा सभके जीवित रह जोग बनौने छथि, जाहिसँ एहिठाम रहि कऽ हमरा लोकनि परमेश्वरक अवस्थाके जानि सकैत छी। परञ्च हमरा सब एहि बातक बुझनाइ जरूरी नहि बुझैत छी, किएक तऽ प्रभु हमरा लेल बहुत किछु कयने रहथि वा कयने छथि। दुनू बात अछि, किएक तऽ पिता परमेश्वर मनुष्यके एहिठाम पठाबैसँ पहिने हुनका लेल सब तरहक इंतजाम कऽ देने छथि कि ओहिठाम आबि कऽ की भोजन करता, कोना कऽ रहता वा एहिठामक तापमान कतेक रहतैक, जाहिसँ ओ अपन इजोतमे अर्थात अपन प्रभुके इजोतमे रहताह। एहि सबटा बातक इंतजाम पिता परमेश्वर एहिठाम कऽ देने छथिन। नीकसँ अहाँ जँ देखबैक तऽ पाबि कि चनरमामे कोनो तरहके इजोत नहि अछि। अर्थात हमरा सब जहन केकरो उपमा दै छी कि देखियौ अमुक व्यक्ति वा अमुक बहिन वा भाय चनरमाक जकाँ खूब धग धग उज्जर छथि, सुन्दर छथि, तहन की वास्तविक रूपे ओ सुन्दर भेलाह? हम तऽ कहब कि नहि। जँ अहाँ विज्ञानक विद्यार्थी छी तऽ एहि बातक अहूँ मानि जेबै। अर्थात सुन्दरताक उपमा लोक चनरमासँ दैत अछि। अर्थात हमरा लोकनि जानै छी कि बात उचित नहि लागैत अछि। अखन जहन वैज्ञानिक लोग मंगल ग्रहक ऊपर जायके कोशिश कऽ रहल छलाह तऽ ओतऽ जहन कनेक कोशिशमे सफल भेलाह तऽ ओतौ लोक देखैत छथि कि चारू दिस एखन धरि खाली सुखाड़े सुखाड़ भेटल छनि, अर्थात ओतऽ किछु जीवन नहि अछि। तारागण सेहो बड पवित्र नहि अछि, अर्थात जतेक नीक लागैत अछि देखऽमे ओतेक नीक ओ सब नहि थिकाह। तहना बाजि सकैत छी कि दूरक ढोल सुहावन, हमरा लोकनि जनैत छी दूरक ढोल सोहान। तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ कि प्रभुके दृष्टिमे ओ सबटा बात किएक ओतऽ छैक, किया ओतऽ ओहि सबटा वस्तुके राखने छथि, हमरा लोकनि नहि बुझि सकलहुँ हँ, किएक तऽ प्रभुक अन्तर्वीक्षाके अद्भुत ज्ञान छनि आ जाहि बातक खोजबीन करनाइ सेहो हमरा सभक विशेष काज नहि अछि। मुदा जँ एहि बातक खोजबीन हमरा सब सत्यक सत्यापनार्थ कऽ रहल छी तऽ हम कहब कि बड उचित कऽ रहलहुँ हेँ, किएक तऽ यैह बात आजुक सन्दर्भमे आजुक परिप्रेक्ष्यमे बुझनाइ सेहो जरूरी भऽ जाइछ। आ तहन मनुखक गिनती जे कीड़ाक समान अछि आर मनुखक जे जे तऽ केचुआके समान अछि, एहि बातक सेहो एहिठाम बतायल गेल अछि। आ किछु लोक छथि जे एहि बातक ऊपर समानताके साथ वा समान रूपे अपन विचार अभिव्यक्त नहि करैत छथिन। मुदा हम तऽ पसन्द करैत छी जे लोक आजुओक दिनमे एहि विषय वस्तुक ऊपर चर्चा कऽ रहल छथि कि मनुख कोनाक पवित्र रहैक आर कोनाक पवित्रताके साथ प्रभुक संगे अपन संगतिके बना कऽ राखैक, अर्थात परमेश्वरक विशालताक खोज। यह काज हमरो सब कऽ रहलहुँ हेँ, अहूँ कऽ रहलहुँ हेँ कि परमेश्वरक विशालताक खोज कोनाक हमरा लोकनि कऽ सकैत छी। आ तहन मनुखक गिनती जे तऽ कीड़ाक समान अछि, तहन परमेश्वर कोनाक हुनका पवित्र कऽ दैत अछि अपन पुतऽके शोणित बहा कऽ। यह बात अहूँके बुझनाइ वा हमरो लेल बुझनाइ बड़ जरूरी भऽ जाइछ। आजुक विषय वस्तुमे ई सबटा सँ नीक वा सर्वोपरि विषय वस्तु थिक। अहाँ बुझैत होयब कि हमरा लोकनि जे काज कऽ रहलहुँ हेँ नीक काज, तऽ एहिसँ हमरा लोकनि स्वयंके प्रसन्न करैत रहैत छी। अहाँ नीक काज करू तकर हम रोक नहि लगा रहलहुँ हेँ आ नहि अहाँ एहिपर रोक लगायब, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि नीक काज करऽमे जँ अहाँके तकलीफो भेट रहल अछि तऽ अहाँ अपन नीक काजक करनाइ बन्द नहि करबैक। मुदा परमेश्वरक आज्ञाक अनुसार जँ अहाँ ओहि काजक कऽ रहल छी तकर मतलब इएह भेलै कि अहाँके नीक काजमे परमेश्वरक पवित्रता सेहो सम्मिलित भऽ गेल अछि। तहन अहाँ बुझि सकैत छी कि परमेश्वरक न्याय आसनक सन्मुखमे जहन अहाँ ठाढ़ होयबै तऽ पिता परमेश्वर अहाँसँ बजताह कि हँ, अहाँ हमर नीक पूत छलहुँ हेँ, अहाँ हमर नीक पूत थिकहुँ हेँ। किएक तऽ परमेश्वर छलाह, परमेश्वर छथि आर परमेश्वर रहताह। अर्थात भूत, भविष्य आ वर्तमान तीनों कालमे परमेश्वर विराजमान छथि। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि ओ कहियो नहि बदलऽवला प्रभु थिकाह, ओ कहियो नहि बदलताह। पवित्र पोथीके एकटा विद्वान एहिठाम बाजैत छथि कि पिताक जे बात बतायल गेल अछि पवित्र पोथी बाइबिलमे, तकरा केओ बदलि नहि सकैछ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओ अपन मनक बातक, ओ अपन मनक पीड़ाके अब संजोग कऽ राखि रहल छथि आर अयुब एहि बातक विचार कऽ रहल छथि बा एना कहियो कऽ अपन मनमे एहि बातक ठानि लेने छथि कि आब हम कतहु दोसर ठाम नहि जायब, आब हम प्रभुक लग जायब। लेकिन विशेष कऽ कऽ एहि अध्यायमे हमरा लोकनि देख रहल छी कि हुनक दोस्तक मन अब कनेक इजोतक दिस जा रहल छनि, अर्थात प्रभुक दिस जा रहल छनि, जे अयुबक बातक अब काटैके स्थितिमे नहि छथि, किएक तऽ ओ बुझि गेलाह कि हमरासँ अयुबके कोनो फायदा आब नहि भऽ रहल छनि। तैँ एहि तेसर दौरक वार्तामे जे हुनक दोस्त कऽ रहल छथि आ ओ समापनक लग छथि कि हम अपन वार्ताके समाप्त कऽ देबै, किएक तऽ एहिसँ अयुबके कोनो फायदा नहि भऽ रहल छनि। आ जे मनुख स्त्रीसँ जन्मल छथि ओ कोनाक अतेक पवित्र भऽ सकैछ? अपन परमेश्वरक नजरिमे ओ एकटा बड्ड नीक उत्तर अछि। ई एकटा बड्ड नीक उत्तर सेहो अछि जे अहाँ एहि बातक बुझियौ कि जहन अहाँ स्त्रीसँ जन्म लेने छी तऽ बिनु परमेश्वरक कृपासँ, बिनु परमेश्वरक दयासँ अहाँ कहियो स्वयंके पवित्र घोषित नहि कऽ सकलहुँ हेँ। अहाँ केतबो नीक काज किएक नहि कऽ दियैक, एहिके बादो जाबे धरि अहाँ प्रभुक साथ नहि रहबैक, जाबे धरि अहाँ यीशुक संगतिमे नहि रहबैक, जाबे धरि अहाँ स्वयंके यीशुक शोणितसँ नहि धोइ लेबैक, ताबे धरि अहाँ स्वयंके पवित्र घोषित नहि कऽ सकलहुँ हेँ। किएक तऽ पवित्र शास्त्र बाइबिल कहैत अछि, पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल अछि कि जन्मसँ सब केओ पाप कयने छथि आर परमेश्वरक महिमासँ रहित छथि। यैह बात हमरो बुझबाक अछि, यैह बात हमरो समझबाक अछि। बड्ड नीक उत्तर अहाँके भेटल होयत कि ओ सर्वोच्च पद पर सर्वोच्च प्रश्न कऽ रहल छथि। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल हमर भऽ रहल अछि। पुनः अहाँसँ भेंट होयत। पाती लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।